हम मीनू झा पबनैतिन सभके शुभकामनाके संग पाबनिक दसम दिनक कथा लऽ कऽ उपस्थित छी। कथा अछि कार्तिकक जन्म, तऽ सुनल जाउ अपने लोकनि। एक समय महादेव गौरीक संग संभोग करबाक इच्छासँ निर्जन वनमे गेला। ओतय ओ सुगन्धित झाड़ीमे संभोग करय लगलाह। महादेव संभोगमे एतेक लीन भऽ गेल छलाह जे हुनका सभ किछु बिसरि गेलथि। ओ सभ किछुकेँ बिसरि गेलखिन। संभोग करैत-करैत बहुत दिन बीत गेल। देवता लोकनिक एहिसँ चिन्ता होमय लगलनि। ओ लोकनि ब्रह्मा ओतय पहुँचलाह आ महादेवक महादेव जाहि रूप मे संभोग मे लीन छलथि कहि सुनाओल। एहिसँ जे सन्तान हेतनि से केहन हेतनि? ब्रह्मा कहलखिन, अहाँ लोकनि एहि लेल चिन्ता जुनि करू। सब कल्याणे हेतै। मुदा एतबा अवश्य ध्यान रखबै रखैत जाउ जे यदि गौरीक पेटसँ सन्तान हैत तऽ से समस्त संसारकेँ नाश कऽ देत। तेँ हेतु अहाँ लोकनि महादेवकेँ संभोगसँ निवृत्त करेबाक उपाय करैत जाइ जाउ। सभ देवता मनमे जा कऽ वनमे जा कऽ कहल हल्ला करय लगला। हल्ला करलासँ महादेवक ध्यान टूटल आ संभोगसँ निवृत्त भेलाह। महादेव संभोगसँ उठलाह तेँ हुनकर अंश पृथ्वी पर खसि पड़लनि। गौरीकेँ एहिसँ बड़ क्रोध भेलनि। ओ सभ देवताकेँ श्राप देल जे आइसँ कोनो देवताकेँ संभोगसँ बच्चा नहि हेतनि। महादेवक अंशकेँ पृथ्वी सहन नहि कऽ सकली। ओ अंश आगिमे फेक देलखिन। आगि सेहो भारकेँ नहि सहि सकला। ओ ओकरा सरपत वनमे फेकि देलनि। सरपत पर जा कऽ ओ अंश छहो मुखवला एकटा एकटा बच्चा भऽ गेल। ओही बाटे कृतिका सभ जाइत छल। ओ सभ कनैत बच्चाकेँ उठा लेलक। अपन-अपन दूध पियाबय ओहि बच्चाकेँ ओ सभ पोसलक पैघके पोसऽ लागल। पैघ भेला पर बच्चाकेँ सभ तरहके शिक्षा देलक। बच्चाकेँ पोसनिहारि कृतिका सभ छलि। तेँ हेतु ओहि बच्चाक नाम कार्तिकेय पड़ल। गणेशजी गणेशजी जन्मक बाद जखन गौरी शंकरकेँ पता लगलनि कि कार्तिकेय कार्तिकेयक जन्म तऽ कार्तिकेयके बच्चा लेलकै लेलखिन। देवता लोकनिक हुनक अभिषेक कयल आ अपन सेनापति कार्य कार्तिकेयकेँ बनौलनि। कार्तिकेय तारकासुरकेँ मारल आ इन्द्रकेँ अपना राज्य वापस कऽ देलनि। हुनकर विवाह साठीसँ भेल। आब सुनू गणेशजीके जन्म। देवता लोकनि द्वारा प्रथम संभोगमे बाधा होयबाक कारणे गौरी चिड़चिड़ाहि भऽ गेल छलीह। ओ सतत रुष्ट रहैत छलीह। कार्तिकेयक जन्म तावत भऽ गेल छलनि, किन्तु हुनका लोकनिकेँ एकर खबरि नहि छलनि। महादेव गौरीकेँ प्रसन्न करबाक हेतु बहुत चेष्टा कयलनि, किन्तु ओ प्रसन्न नहि भेलीह। महादेवकेँ एकरा लेल बड़ चिन्ता भेलनि। ओ एक दिन गौरीसँ पुछलखिन जे अहाँ एना किएक करैत छी? अहाँ कोना प्रसन्न रहब से हमरा स्पष्ट कहू। ओ कहलनि, अहाँ अन्तर्यामी छी। अहाँ सभक मनक बात बुझि जाइत छिऐक। तखन हमरा मोनक बात अहाँ नहि बुझैत छी की? से हमरा कोना विश्वास होयत? मूर्ख पतिके स्त्री सब बात कहैत छैक, किन्तु हे स्वामी, अहाँ तऽ अन्तर्यामी छी। हम अहाँके कहब तखन अहाँ बुझबै की? बुझबै की? यदि मन अपने हमरा पूछल अछि तऽ हम अपनेक आज्ञाके कोना नहि मानब? सुनू। स्त्रीगण गणक लेल संसारमे सबसँ पैघ सुख नीक पुरुषक संग संभोग करब थिक। ओहि संभोगमे यदि कोनो प्रकारक बाधा होइत छैक तऽ एहिसँ बढ़िकऽ स्त्री जातिक लेल कोनो दुख नहि होइत छैक। एहि दुखसँ स्त्री दिना दिना दिन खिन्ना आ झक्की स्वभावक भऽ जाइत अछि। आब अपनहि सोचू जे हमरा केहन भारी दुख अछि। एक तऽ संभोगमे विघ्न, दोसर अपनेक अंश पृथ्वी पर खसि पड़ल आ सबसँ पैघ दुख तऽ ई जे एखन तक निसन्तान छी। जकर पति स्वयं त्रिलोकीनाथ तकरा बेटा नहि। जाहि स्त्रीके बेटा नहि तकर जीवन व्यर्थ थिक। तपस्या, योग, दान इत्यादि नीक कर्म आन जन्ममे काज दैत छैक, मुदा नीक बेटा इहलोक आ परलोक सब ठाम सुख दैत छै। हे प्राणनाथ, अहाँ सर्वोपरि सर्वज्ञ छी। हम आब कोन उपाय करू? कृपया अपने हमरा कहू। पार्वतीक बारा सुनि महादेव कहलनि, हे प्रिय, निराश नहि होउ। सब बातक उपाय छै। माघ सुदि त्रयोदशीसँ सुपुष्यक नामक विष्णुक व्रत आरम्भ होइत छनि आ से भरि साल चलैत रहैत छै। एहि व्रतमे बड़ खर्च आ कष्ट होइत छैक, मुदा तुरन्त फल देनिहार एहन दोसर कोनो व्रत नहि छै। अहाँ चिन्ता नहि करू। हम सब प्रबन्ध कऽ देब। कोनो वस्तुक तकलीफ नहि होमऽ देब। गौरी प्रसन्न भऽ गेल भऽ अगिला माघसँ सुपुष्यक व्रत आरम्भ कय सर्वाधि समाप्त कयल। व्रत समाप्त करयसँ गौरी महादेवक संग कैलाशक सुन्दर निर्जन स्थानमे सुख विलास करय लगली। जखन महादेवक अंश खसबाक समय भेलनि तखन भगवान विष्णु एक बूढ़ तपस्वी ब्राह्मणक रूपमे ओतय गेलाह आ हाक पारल, परमपिता महादेव आ जगन्माता गौरी, अहाँ लोकनि कतय छी? हम भूखे मरि रहल छी। किछु खुआ आ हमर प्राणक रक्षा करू। भूखल ब्राह्मणक हाक सुनि दुनू गोटे धड़फड़ कऽ उठि दौड़लाह। एहि बीच महादेवक अंश पलंग पर खसि पड़लनि। गौरी महादेव ब्राह्मणक आदर सत्कारमे लागि गेलाह। हुनका पूछि-पूछि कऽ भोजन करबय लगलाह। एक-एक ब्राह्मण देवता अन्तर्ध्यान भऽ गेलाह। ओही समयमे आकाशवाणी भेल, अहाँक व्रतक फल पलंग पर खेला रहल अछि। जाउ, पुत्रकेँ देखि जीवन सफल करू। आकाशवाणी सुनि गौरी दौड़लि देखैत छथि एक सुन्दर बच्चा पलंग पर खेला रहल अछि आ अपन अंगूठा चोभि रहल अछि। दुनू गोटाकेँ असीम आनन्द भेलनि। कैलाश पर उत्सव मनाओल गेल। देवता लोकनि आबि बच्चाकेँ आशीर्वाद देलनि। हिमालय सेहो सब परिवार अयलाह। बच्चाक नाम गणेश राखल गेल। एहि उत्सवमे शनि महाराज सेहो आयल छलाह। गौरीक आग्रह कयला पर ओ बच्चाकेँ आक्षेपे देखय लगलनि। गणेशक गरदनि काटि बच्चाकेँ आक्षेपे देखल लगले गणेशक गरदनि काटि देल। भगवान विष्णु तुरन्त एक विशिष्ट हाथीक गरदनि काटि गणेशक धौरमे जोड़ि देल आ अमृत छीटि हुनका जिअओलनि। ओहि दिनसँ गणेशक मुँह हाथीक मुँह सन छनि। एहि उत्सवमे गौरी महादेवकेँ देवता लोकनिसँ पता लगलनि जे हुनक प्रथम संभोग सफल रूप कार्तिकेय केर जन्म भऽ गेल छनि। ओ कृतिका लोकनिक संरक्षणमे छथि। आब सुनू गौरीक नाग दन्तकथा। हिमालयक चारिम बेटी बड़ गोरि भेलखिन, तेँ हुनकर नाम गौरी पड़लनि। गौरी जखन विवाहक योग भेलखिन तऽ मनाइन हिमालयकेँ कहऽ लगलखिन, अपने बैसल छी, कन्यादानक कोनो व्यवस्था नहि करैत छी। कोनो बुढ़बा वर अबैत अछि आ बेटीकेँ लऽ जाइत अछि। ई नीक बात नहि थिक। कोनो व्यक्तिकेँ पठा कऽ एकटा नीक वर ताकल जाहिसँ सब तरहेँ नीक लोक सब कन्यादान करैत छथि, ओही तरहेँ ओहने वरक सँ एहिबेर विवाह करब अपन बेटी गौरीकेँ। हिमालय सोचय लगलाह जे एहन के लोक छथि जे सब ठाम जाइत अछि, सभक गुण दोष के जनैत अछि। एकाएक हुनका नारद मुनिक स्मरण भेलनि। ओ नारद मुनिकेँ वर तकबाक भार देल आ विवाहक ओरियान करय लगलाह। नारद मुनि पुनः ओहि बुढ़बा महादेवक वर ताकल। खूब साजि-बाजि कऽ वर बरियाती आयल। दाइ-माइ सब वर बरियाती देखय गेली। देखैत छथि जे वरक आँखिमे काँची-पीची लागल आ भरि देह साँप लटकल छनि। बरियातीमे कियो कनाह तऽ कियो खोर, कियो नाङड़ तऽ कियो लूल्ह। सब स्त्रीगण सब नारद मुनिकेँ गारि देमय लागल आ वर बरियातीकेँ घुमाबय लागल। जखन गौरी ई बात बुझलखिन तऽ ओ मोने-मोन महादेवक प्रार्थना करय लगली आ नीक रूप धारण करबाक लेल गोहरौलनि। महादेव सएह कयलनि। तुरन्त सब साँप बिला गेल। अपने सुन्दर पीत पीताम्बर पहिरने शंकर रूप भऽ गेलाह। हुनक एहन सुन्दर रूप देख सब कियो चकित भऽ गेल। शुभ-शुभ कए विवाह सम्पन्न भेल। मनाइन खुशीसँ बेटी जमायकेँ विदा कयलनि। महादेव गौरी संग खुशीसँ रहय लगलाह। आब सुनू गौरीक विदाइक भार। बेटी जमायकेँ विदा कय मैना किछु दिनक बाद विदाइक भार पठौलनि। दही, केरा, खाजा, लड्डू, चूड़ा, ठकुआ, मालपुआ इत्यादि। महादेवकेँ एतेक वस्तु रखबाक ने जगह छलनि आ ने घरमे खेनिहार छलनि। खूब लोक सबकेँ बजा खुऔलनि आ कतबो मैना तिहार बँटलनि, किन्तु सब सधबे नहि करलनि। भारसँ घर आँगन गन्हाय लागल। भारक वस्तु कोना सधत तकर उपाय सोचय लगलाह। एक गोटे कहलक जे यदि भरकनि छुलाहि धुरखुर धरे ठाढ़ि होथि तऽ भण्डार सधि सकैत अछि। खोज पुछारी करय लगलाह। भरकनि छुलाहि ताकल गेल। ओरा धुरखुर सटा ठाढ़ि कऽ देल गेल। तखन भार वस्तु सब सधल। गौरी क ननैद। गौरी महादेवसँ एक दिन कहलनि जे सभक ननैद अबैत छै, हमरा सेहन्ता होइत अछि जे ननैद अबितथि। ताहि पर महादेव कहलखिन, अहाँ ननदिके भार केर भार सहि सकब? तखन गौरी कहलखिन, एतेक लोक कोनो ननदिक भार सहैत अछि कि नहि? हम किएक नहि सहि सकब? महादेव तुरन्त अपन बहिन अशावरी देवीके बजौलनि। अशावरी देवीक पएरमे बेमाय फाटल छलनि। ओ हँसी ठट्ठामे गौरीके ओहि बेमायमे नुका लेलखिन। ओही बीच महादेव आँगन अयलाह। गौरीके ताकल, किन्तु गौरी नहि भेटलखिन। गौरी बेमायमे बेमायक भीतर कनैत छलीह। महादेव अपन बहिन अशावरीसँ पुछलनि, अहाँक भाउज कतऽ छथि? ओ कहलखिन, हम नहि देखलियनि अछि। महादेव परम चिन्तित भेलाह। अशावरी देवी अपन पएर जोरसँ झाड़लनि। गौरी भट दऽ खसली। दुनू प्राणी भभा कऽ हँसय लगलाह। एक दिन महादेव बहुत रास माछ अनलनि आओर विन्याससँ माछ बनौलनि। ननैद आशावरीके कहलखिन जे अहाँ धी सुआसिन छी, पहिने अहाँ खा लिअ तखन हमसभ खायब। ओ माछ खाय लगली। गौरी खण्डक खण्ड माछ हुनका देने जाथिन, ओ टपाटप खेने जाथि। एहि तरहे आशावरी देवी सभटा माछ खा गेली। बेचारी गौरीके काँटो कनखुर नहि प्राप्त भेलनि। आब गौरी अकछा कऽ महादेवसँ कहलखिन, आब हिनका विदा कऽ दियौन। एहन ननदिसँ हम बाज अयलहुँ। महादेव हँसऽ लगलाह आ कहलखिन, हम पहिनहि कहने मना के करैत छलहुँ जे अहाँ ननदिक भार नहि सकब, किन्तु अहाँ जिद कयने छलहुँ। एतबे दिनमे तंग भऽ गेलहुँ। किछु दिन आओरो रखियौन, तखन सब सेहन्ता पुरि जायत। गौरी नेहौरा करय लगली, हम गोर लगैत छी, जल्दी हिनका विदा कऽ दियौन, नहि तऽ आब हमरो खाय जेती। महादेव बुझा सुझा कऽ अपन बहिन आशावरी देवीके विदा कयलनि। गौरीके भागिन। महादेवसँ पुनः गौरी एक दिन कहलखिन, हे नाथ, सभक भागिन अबैत छथि, अबै जाइ छै, मामीसँ हँसी खेल करैत छैक, हमरो तकर बड़ सेहन्ता होइत अछि। महादेव बिहुँसैत कहलखिन, ननैदिक सेहन्ता तऽ नीक जकाँ पूरि गेल, आब भागिनक सेहन्ता सेहो पूरि जायत। मुदा हमरा बादमे उलहन नहि देब। गौरी गंगाजल भरय गेली। खूब जोरसँ पुरबा पछबा बहय लागल। हुनका अपन कपड़ाक सम्हारि नहि रहलनि। ततबे सम्हारथि तैयो कतबो सम्हारथि तैयो आँचर उड़ल जानि। गौरी लाजे कठौत होमय लगली। ओ महादेवसँ कहलखिन, देखू तऽ हमरा ई बसात आब बेनगन कऽ देलक। महादेव कहलखिन, ई बसात पुरबा पछबा अहाँक भागिन छथि। ई लोकनि अहाँक सेहन्ता पुराय रहल छथि। दुनू गोटे मिलि कऽ अहाँसँ हँसी ठट्ठा कऽ रहल छथि। हँसि कऽ गौरी कहलखिन, ई जहिना अहाँक पार कियो नहि पाबि सकैत अछि, तहिना सर सम्बन्धी आ बहिन भागिनक पार कियो नहि पाओत। आबहु अपन भागिनके हटाउ। महादेवक इशारासँ बसात रुकि गेल। आब सुनू गौरी खेलाड़ी कोना भेली। एक समयमे महादेवके गौरी कहलखिन, हे महादेव, अहाँ त्रिलोकीनाथ छी। अहाँ चोरनी आ छिनारिके कोनो चिन्ह किएक नहि दैत छी? अहाँ तऽ सब किछु कऽ सकैत छी। महादेव कहलखिन, हम अहाँक बात मानब, मुदा ककरा कोन चिन्ह देल जायत से अहीं कहू। गौरी कहलखिन, छिनारिके सिंह आ चोरनीके नाङरि दियौ। एक दिन गौरीसँ महादेव कहलखिन जे आइ हमरा माछ खयबाक इच्छा होइत अछि, अहाँ माछ खुआउ। गौरी माछ लाबय गेली मलहा टोलमे। माछ नहि भेटलनि तऽ ओ धारक कात विदा भेली। ओतय महादेव स्वयं मछुआराक रूपमे माछ मारैत रहथि। गौरी मछुआरासँ कहलखिन, हौ मछुआरा, माछ छह की? की भाव देबहक? मछुआरा कहलक, आइ हमरा बेचऽ नहि अछि। यदि अहाँके माछ लेबाक बड़ खगता अछि तऽ हमर मोनक बात पूरा कऽ दिअ। हम मङ्गनिओमे माछ दऽ देब। ओ अनुचित बात कहलकनि। गौरी असमंजसमे पड़ि गेली। माछ कतहु नहि भेटलनि आ महादेवके आइए माछ खयबाक इच्छा छलनि। ओ हुनक इच्छा पुरेबाक प्रयासमे छली। एहि बीच गौरीके माथपर सिंह उगि गेलनि। ओकरा कतबो झाँपथि ओ बढ़ले जानि। महादेव हँसैत बजलाह, आइ तऽ अहाँ देखार भऽ गेलहुँ। गौरी लजा गेली। ओ कहलखिन, हे महादेव, अहाँके पार के पाबि सकैत अछि? जे जे हमरासँ कराबी। गौरी चोरनी। एक दिन महादेव हड़बड़ा कऽ अयला आओर गौरीसँ कहलखिन जे हमरा जल्दीसँ भोजन कराउ, बहुत आवश्यक अछि। ओहि समयमे गौरीके दीर्घ शंका लागि गेलनि। कतबो रोकलनि किन्तु नहि रुकलनि। ओ शीघ्र ओहि शंकासँ निवृत्त भऽ ढाकनसँ झाँपि देलखिन। महादेव झाँपल वस्तु देखि कऽ गौरीसँ पूछल जे चोरा कऽ ई की झपने छी रखने छी? गौरी लाजे कठौत भऽ गेली। ओ की कहथिन, किछु नहि फुरेलनि। गौरीके एहि बीच पैघ नाङरि लटकि गेलनि। ओ परेशान भऽ गेली। अन्तमे महादेवके कतेक उचिती विनती कयलनि, हे महादेव, आब अपन भाभट समेटू। हम जे किछु अहाँके कहैत छी से हमरहि पर बजारि दैत छी। एतेक छल दसम दिनक कथा। अपने लोकनिसँ साझा केलहुँ। त्रुटिके लेल क्षमा चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।